कलाकार जेकरा जे कमेंट मन हुए पास कऽ दियौ, जतऽ बजा कऽ मन हुए विदाई नहि दियौ, जकरा मन हुए खुला मंच पर माइक उठा कऽ दू शब्द कहि देलहुँ। ई अपना मिथिलांचल के लोक में विकृति छै। कलाकार के संस्कृति के रक्षक मानि कऽ तुलसी के पात छोट पैघ सबके महत्व बराबर होइ छै, तहिना कलाकार के मान सम्मान इज्जत स्नेह आ महत्व एते देनाइ बड़ा जरूरी छै। हालांकि दऽ रहलखिन हेँ बहुत लोक, समाज कलाकार के प्रेम और सम्मान नहि दऽ रहलैया तऽ ओहिना नहि कलाकार टिकल छै, लेकिन और आवश्यकता छै। चचा, एहि पर एकटा हम और प्रश्न करै छी, ठीक छै? आइ जे मतलब कलाकार सब जेना भोजपुरी सब एलै, पवन सिंह, खेसारी, ठीक छै, एकर सबके गाना चचा जे छै ने 500-500 मिलियन, 700-700 मिलियन व्यू जाइ छै, ठीक छै? हम अहाँ कतौ ने कतौ सुनियो लै छियै, भोजपुरियो घर मे केओ बजा दैत हेतै सुनि लै छियै, लेकिन मैथिली कलाकार के जे गीत छै बहुत रेयर केस मे करोड़ आदमी तक पहुंचै छै। आ गीत बड़ा नीक छै, ओहिसँ नीक क्वालिटी छै सबके, म्यूजिक से लऽ कऽ हमसब पूरा ओहिसँ ज्यादा सम्पूर्ण छी, लेकिन कतौ ने कतौ, ठीक छै, मिथिलावासी जे छथिन एहि तरीका से ओ गीत के पूरा सपोर्ट, एकटा शेयर एकटा शब्द छै, ठीक छै, अगर फेसबुक पर यूट्यूब पर एहि चीज से करैत रहै छै, मैथिली गीत के हम शेयर करबै, हम नहि करबै मैथिली, लेकिन भोजपुरी हिंदी के खुलि कऽ शेयर कऽ रहल छथिन। एहि पर अहाँ दर्शक के की कहऽ चाहबै कि अहाँ सबके एते अथाह मेहनत छै एकटा गीत बनबै मे, एकटा गीत बनै छै तऽ हमरा जहाँ तक आइडिया यऽ कम से कम 100 आदमी के पेट पलाय छै, कम से कम 100 आदमी के जहन ओ रिलीज होइ छै आ जहन ओ हिट भऽ जाइ छै तऽ कते कलाकार गबै छथिन, कते इंस्ट्रूमेंट वाला, तऽ ओ हजारो आदमी के ओ गीत पेट पालि दै छै। लेकिन ओकरा जे नीक सँ नीक चीज के जे छै मिथिलावासी दुनू हाथ से स्वीकार नहि कऽ कऽ आ कतौ ने कतौ कमी निकालि कऽ ओकरा जे छै कचरा के डिब्बा मे डालै के कोशिश, ओहि पर चाचा की अहाँ कहऽ चाहै छियै? एहिमे कतौ ने कतौ जी चाचा जी, कतौ ने कतौ अपन अपन विचारधारा थोपै के जे मनोवृत्ति छै से गलत छै। आर्टिस्ट भेलै नया नया सृजन करै छै, परिकल्पना करै छै, तकरा ओ उपस्थापित करै छै, ओकरा धरती पर लाबऽ के चेष्टा करै छै, तऽ ओहिमे प्रोत्साहन भेटक चाही, न कि ओहिमे कलुषित राजनीति हेबाक चाही। दोसर बात, राम विवाह लोग सुनलखिन 2005 में रिलीज भेलै राम विवाह कैसेट में, तकर बाद सीडी में एलै, तकर बाद ओहिमे एलै, तऽ 15 वर्ष भऽ गेलै ओकरा, आ मौलिक चीज रहै तहन लोग एते सुनलखिन। मिथिला मैथिली बाजऽ वाला लोक के मैथिली से नफरत छनि जे लोग हमरा कम कऽ कऽ नहि आंके। इएह कारण छै जे भाषा कमजोर भऽ, लिबास कमजोर भऽ गेलै, चूँकि धोती कुर्ता पाग पहिरऽ मे लोक के लाज भेलै। ओ चल गेलै, आब फुल पैंट टी शर्ट पर आबि गेलै लोक। आब तऽ देखै छियै हाफो पैंट मे ठेहुन पर फाड़ि लै छै चक्कू लऽ कऽ। जी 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 चाचा जी, एकटा प्रश्न हम अहाँ से पूछऽ चाहै छी। ई जे टोपी अहाँ पहिरने छियै, ठीक छै, ई वाला टोपी, ठीक छै, हम गारा टोल में अहाँके 2 बेर लाइव प्रोग्राम देखने छी, हम छोट छलहुँ, ओहि हिसाब से छलै कि अहाँ से मिल पबितहुँ। ई टोपी के की राज छी? अहाँ जतऽ रहै छी ई टोपी में रहै छी। एकर कारण ई छै जे हम बच्चे से ई पहिरै छियै, बच्चा रहियै तऽ एकर टोपी के प्रिंट हमरा बड नीक लागे। तऽ ओहि प्रिंट दुआरे पहिरऽ लगलियै धीरे धीरे की आब बेसी टोपी पहिरला से केश उड़ऽ लगलै, आ केश जहन उड़ऽ लगलै तहन तऽ आब एगो कपार पर चाही। आब ई भऽ गेल, व्यथा गेल हमरा। आ अपना सभक पाग के हम बड़ सम्मान करै छियै, हमही के समस्त मिथिलावासी करै छथिन आ करबाक चाही। तऽ पाग अपना सभक बनावट एहन होइ छै ने, जब गबैत गबैत यदि गेबै, अछि बास हमर मिथिला नगरी, हम गीत ओतै के गाबै छी, अछि बास, तऽ जाके ताल में मुड़ी हिलेबै कि पाग बेचारा पड़ा जाइ छै। तऽ पाग यदि माथ पर से फेका गेलै तऽ पाग के अपमान भऽ गेलै। ई सब कारण छै। आ जहन हम विद्यापति संगीत गबै छी, जे चर्चा अपना सबके दुनू गोटे के छूटि गेल छलै कुंदन जी। जी जी। सब दिन सब कहलकै एगो गीत कहियौ मैथिली गीत, कोई कहलकै एगो विद्यापति गीत कहियौ, विद्यापति गीत कहियौ। हम कहलियै नहीं भाई, ये विद्यापति संगीत है यार। कॉमनवेल्थ गेम में 2010 ईस्वी में संगीत नाटक एकेडमी के मेघदूत थिएटर में जहन हम गावा गेलिए तो हम पहिने अप्रूवल से पहिने कहलिए जे भाई मेरा सब्जेक्ट होगा विद्यापति गीत, आप कहते हो विद्यापति संगीत मैं गाऊंगा। हम ई पॉइंट रखने छलिए हम अखने स्टार्टिंग में जी। जहन गाबि के उतरलिए तो पत्रकार सब घेर लेलक, 50 गो पत्रकार हमरा कहे रविंद्र संगीत मैंने सुना था, ये विद्यापति संगीत कब से आ गया और कैसे होगा आप कहिए। हम कहलिए जे मेरा मानना है कि विद्यापति की रचनाओं की छाया रविंद्रनाथ टैगोर की रचना में मिलती है जी। और रविंद्रनाथ टैगोर विद्यापति, रविंद्रनाथ टैगोर अभी हुए हैं, विद्यापति लगभग 600 वर्ष पहले हुए, उनकी रचनाओं की छाया इनकी रचना में मिलता है तो रविंद्र संगीत हो सकता है और विद्यापति संगीत क्यों नहीं होगा। हमरा कहलक जे विद्यापति की रचनाओं का सामाजिक ताना बाना में क्या अवदान है जी। हम कहलिए बहुत सारा अवदान है, आप गिनते रह जाओगे, आपकी डायरी भर जाएगी। हमरा कहलक कैसे पंडित जी? हम कहलिए उन दिनों यार रास्ता नहीं हुआ करता, सवारियां नहीं हुआ करती, देहात के लोग किसी तरह जीवन यापन करते थे और 10-10 कोस 20-20 किलोमीटर लोग पैदल सफर किया करते थे। तो उन दिनों बटगमनी, विद्यापति द्वारा रचित बटगमनी का सहारा लेके बटगमन, रास्ते का गमन करना बटगमनी कहते हैं, उस रचना और गीत के सहारे हम मिथिलावासी यात्रा किया करते थे जी। तो ये अवदान है उनकी रचनाओं का। फिर कहलक जब दूसरा कोई कहिए, हम कहलिए कि दूसरा यह है कि उन दिनों आटा चक्की नहीं हुआ करता, फ्लावर मिल नहीं हुआ करता था और लोग अपने हाथ से चक्की चलाते थे, हमारे घर की महिलाएं, और वो चक्की चलाने में बड़ा परिश्रम होता था, तो 2-3 महिलाएं जांता चलाती थी, उसको हम लोग जांत बोलते हैं। जात, तो इतना, हाँ, इतना परिश्रम का कार्य था, तो वहां भी जतसाई गा करके हम मिथिलावासी उतने श्रम वाले काम को बड़ा आसानी से हम लोग किया करते थे। तो विद्यापति की रचनाओं का अवदान कैसे नहीं है, इसलिए मैं प्रमाणित करता हूं कि विद्यापति संगीत भी उचित है। अच्छा अच्छा, अहाँके बात से एकटा चीज हमहूँ सिखलिए कि हमर अहाँके जे संगीत छै कोनो काज के हल्का बनबै के लेल, जेना जा रहल छी थाकि रहल छी गीत गाबि लेलहुँ बटोही रास्ता मे, ओहिसँ संगीत अहाँ बतेलिए। मम्मी सब चाची सब अहाँके जाँत पीसै छलखिन तऽ परिश्रम वाला काज छलै तहन गीत बनि गेलै। तऽ हमर अहाँके जे गीत छै ओ साइंटिफिक रीजन से पॉपुलर छै, ओकरा हम बहुत मिथिलावासी ओकरा इग्नोर कऽ कऽ आइ के डेट मे बहुत दोसर दोसर गीत सुनै छथिन। बहुत सोचे वाला विषय छै मिथिला के लेल। चाचा एकटा और छै कि 1987 में आदिवासी लोक कला परिषद द्वारा राम विवाह जे अपना से चर्चा करलिए, ठीक छै, ई राष्ट्रीय मेला भोपाल में भेल छै, ओहि के बारे में किछु अहाँ याद अपन जनता के संग कनि बतेबियौ। 1987 के बात छै, हमर जन्मो नहि भेल छलै। ओ हमर पिताजी, आइ जे हम राम विवाह गबै छी ने जी, या जे पॉपुलर भेलै, ओहिमे हमर कोनो योगदान नहि है, हम फोटो स्टेट कऽ देलियै बस। ओ सबटा हमर पिताजी गबथिन और पिताजी संगे बचपन से गबैत गबैत हमरा सबटा कंठाग्र भऽ गेल, तऽ जकरा हम गाबि देलियै तऽ लोक के नीक लगलै। ओ हमर पिताजी के पंडित आद्याचरण झा मंगरूनी जी ओहिठाम रिकमेंड केलखिन जे आपका राष्ट्रीय रामलीला मेला तब तक अधूरा है जब तक जानकी का विवाह न हो जी। ओहिठाम निर्णय भेलै जे ठीक है पंडित जी तो कोई टीम आप भेजें। आब पंडित आद्याचरण झा ओतऽ कहि तऽ देलखिन, एहिठाम एला एहिठाम जते राम के लीला केनहार मंडली सब से सब सिनेमा के धुन पर आ सब टीम में नटुआ नाच करैत अभद्रता फिल्मी धुन के सहारा जी। तहन पंडित आद्याचरण झा जी हमरा गाम पर एलखिन और हमरा पिताजी के कहलखिन जे रामनंदन जी ई काम अहीं कऽ सकै छी और मिथिला के पाग राखि सकै छी, लाज राखि सकै छी जी। तहन हमर पिताजी 30 आदमी के टीम बना कऽ गेलखिन, जाहिमे हम रही नाल वादक बनल, हमर साजन रहे ओहो तबला वादक बनल रहे, हमर जेठ भैया सीता जी के सहचरी बनल रहथिन, हमरा से छोट भाई राम बनल छलै, आ हमर पिताजी डायरेक्टर भेल छलाह। आ ओहिठाम ओ अदर प्रोविंस छलै मध्य प्रदेश, लोग मैथिली नहीं बूझे, लेकिन मैथिली ततबे केलकै लोक जे दहो सीता के विदाई बेर में दहो बहो नोर से पूरा दर्शक कानऽ लगलै। अशोक वाजपेयी, बेबी कारंत, पैघ पैघ ओ नेता सब बाबूजी लग आबि कऽ हाथ जोड़ि कऽ क्रंदन करऽ लगलै सब। ओ ओ समय हमरा आँखि तर अहाँ अखन मोन पाड़ि देलहुँ। जी चाचा, 2 लाइन एक बेर अहाँके पिताजी के याद छनि से 2 लाइन एक बेर किछु भऽ जाय मिथिला मे, अथी की कही अहाँके, ओहिपर 2 लाइन भऽ जाय। पिताजी गबथिन। मिथिला के नातबा से बढ़ि गेलै शान रे, मिथिला के नातबा से बढ़ि गेलै शान रे, मिथिला के नातबा से। भरत लाल जी कहलखिन अरे प्यारी सखियो मैथिलानियो, जो मांगना है मांग ले, जप जोग ध्यान समाधि जो लेना है। तऽ मैथिलानी कहै छथिन जे मिथिला केकरो से लै नहि छै, मिथिला दै छै। अहूँ चारू भाई ओहिना सुखायल संठी जकाँ रहि जैतहुँ जो हम सब जानकी अहाँके नहि दितहुँ। तऽ मैथिलानी कहै छथिन हमरा न चाही पाहुन, हमरा न चाही पाहुन, जोग जप ध्यान रे, हमरा न चाही पाहुन, जोग जप ध्यान रे, हमरा तो चाहिए पाहुन ओही सन मेहमान रे, मिथिला के नोतबा से। चाचा जी, एकटा कलाकार के जिंदगी में उतार चढ़ाव कखन होइ छै? जहन ओ स्ट्रगल करै छै तहन एकटा मुकाम हासिल करलक। आ कहलो गेल छै स्टार जे मतलब वर्ड जेना क्रिकेटर पर और फिल्म स्टार पर यूज भेल छै, स्टार सेलिब्रिटीज, ओहिमे 2 तरह के लाइफ होइ छै। एकटा तऽ जहन आदमी स्ट्रगल के ऊपर चढ़ल और एकटा टाइम में खसबाको रहै छै। जहन अहाँके पूरा दुनिया लाखो आदमी चाह लागै छै, तऽ एकटा टाइम जरूर रहै छै कि धीरे धीरे आदमी बिसरऽ लगै छै। जेना अहाँ एग्जाम्पल लऽ सकै छी राजेश खन्ना जी के, ठीक छै, देवानंद जी के या दिलीप जी के, जे ओ सब एक टाइम में पूरा भीड़ छलै और बाद में सन्नाटा में हुनकर जिंदगी के अंत भेलै। लेकिन अहाँके लाइफ में बीचो में सन्नाटा एलै, ओहि पर हम किछु नजर देबऽ चाहै छी। 2001 में रहिका ओतऽ अहाँके एक्सीडेंट भेल। 2012 में अररिया संग्राम में जे एक्सीडेंट भेलै ओ नेशनल न्यूज बनि गेलै। 2017 में अहाँके कोनाइर में एक्सीडेंट भेलै। सुजय जी, अहाँके लाइफ जे छै मतलब बहुत सारा मतलब कि अलग स्ट्रगल तऽ ओ छलैये, सक्सेसो में भेटल, लेकिन ई जे उतार चढ़ाव भेलै ओहिके बाद अपना आपके फेर अहाँ स्थापित केना करलियै, ओहि तीनू के बारे में किछु किछु बतेबियौ, पूरा जनता के जानऽ चाहै छथिन। जी। जे बहुत ज्यादा भ्रमण करते एक्सीडेंट से संबंध ओकरे हेतै। जी। आ हम बाल्यकाल से यात्रा बहुत बेसी केलिए। जी। तऽ बहुत जे यात्रा केलिए तऽ ओहिमे एक्सीडेंट के योग सब बनलै। लेकिन मिथिलावासी के आशीर्वाद, हमर श्रोता सभक सद्भावना, जी, हम सब बेर बचैत चलि गेलियै, अखन तक तऽ बचले छियै, आगाँ बचले रहि जेबै। ई एक्सीडेंट से संबंधित आ will power सेहो एगो बड्ड पैघ चीज छै। 2012 मे जहन एक्सीडेंट स्टार्ट भेलै तऽ हमरा मुँह से अनायास नारायण कवच निकलऽ लगलै पाठ। कृष्णाय वासुदेवाय हरे परमात्मने प्रणतः क्लेशनाशाय गोविंदाय नमो नमः। जेना ग्राह नहि पकड़ि लेने रहे हाथी के आ ओ बेचारा तड़पि कऽ भगवान के कहलकै जे हमरा एकरा से जान बचाउ। जी। तऽ भगवान बचलखिन जे रुक्मिणी ने तो हा सुनी थी सुनली गजराज। पड़ेलखिन अबै छी तऽ रुक्मिणी पुछलखिन कहाँ, तऽ कहलखिन हाथी। हाथी जे कहलखिन ताहिमे हा सुनलखिन रुक्मिणी आ थी सुनलखिन गजराज। तब तक ओ ग्राह के मारि कऽ भगवान फिट कऽ देने रहथिन, तहिना हमरा बचा लेलखिन भगवान। जी, भगवान छलखिन। तऽ यात्रा जे बहुत ज्यादा यात्रा करे के कारण एक्सीडेंट के योग बनलै। आ भगवती ओते ताकत भीतर देने रहे जे ओकरो सामना के लिए। एहि प्रश्न में एगो और कोनो प्रश्न अहाँके रहे जे हम मने हमरा ब्रेन से निकलि गेल रहे, किछु पूछैत रहियै एहि प्रश्न में। हम एहि प्रश्न में एकटा ई प्रश्न पुछलियै कि जेना केओ जे मतलब स्टार बनै छथिन या सेलिब्रिटीज बनै छथिन, हुनकर लाइफ में दू बेर उतार चढ़ाव होइ छै। एकटा तऽ पीक सीजन अबै छै, ओहिके बाद छै एकटा और डाउन एतै जे सब कलाकार संगे अबै छै। तऽ चाचा जी, हम दू शख्स के एना देखलियै अपन लाइफ में जिनकर में हम डाउन नहि देखलियै। एकटा अमिताभ बच्चन जी अखनो एज ए हीरो फिल्म बनबै छथिन, बेटा के एज ए हीरो फिल्म ओतेक नहि भेट रहल छै। एकटा चाचा जी के अखनो शो टॉपर होइ छै। एकटा चीज जे शो में अहाँ जाइ छियै तऽ ओ शो के एना नाम नहि राखल जाइ छै कि कोनो और स्टार के लए कऽ, सब पूरा गाम में हल्ला भऽ जाइ छै कि कुंज बिहारी चाचा जी आबि रहल छथिन आ अहाँ शो टॉपर बनि कऽ छी। ई जे अहाँ जे एनर्जी बरकरार रखने छी, एतेक सारा एक्सीडेंटो के जिक्र भेलै, ई कतऽ से पावर आबि रहल छै? ई टोटल पावर तऽ स्पिरिचुअल छै, ईश्वर के छै, हमर नहि छै। विपरीत परिस्थिति में लड़नाइ ई तऽ पता नहि कोनो तेसरे ऐश्वर्य शक्ति भऽ सकैया। आब रहलै जे डिमांड नहि घटलै, ऊर्जा नहि मंच पर घटलै, ओ कलाकार के डिमांड कहियो नहि घटतै जे श्रोता के मूड के हिसाब से चलतै। जी चाचा जी, एकटा गीत जी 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 कंटिन्यू, सॉरी, कंटिन्यू करियौ, कंटिन्यू करियौ। ओहि कलाकार के कहियो ऊर्जा नहि घटतै जे कलाकार दुखी नहि रहतै। जी बिल्कुल, ऊर्जा घटै छै दुखी रहला से, चिंतित रहला से, भयातुर भेला से। जी एकटा चीज और छै, जकर आदमी के जे छै डिमांड या एक्सपेक्टेशन कम रहै छै, ठीक छै, ओकर जे छै ओ हमेशा खुशे रहै छै, ओकरा उम्मीद से ज्यादा हमेशा भेटै छै। आ जे अपन एक्सपेक्टेशने कतेक बढ़ा कऽ रखतै ओकरा तऽ हमेशा किछु ने किछु कमिए देखाई देतै। एकटा गीत अहाँके छलै हमर पाहुन, ठीक छै, ई गीत के हम बहुत बड़का फैन छियै, ठीक छै, दू लाइन ई गीत अहाँके पसंदीदा गीत सुनायब हम, अहाँके सुनबै छी एकक लाइन के, धिया पुता के दिल में अखनो हम किया छी। जी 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 अखन हमर चैनल है एगो कुंज बिहारी स्पेस मिथिला रत्न जी, ओहि पर अहाँ सुनबै तऽ लेटेस्ट गीत भेटत। अखन हम गोलियै एगो जी जी कोना रहब कोना तोरा बिना, तोरा बिना जियब कोना रहब कोना तोरा बिना, तोरा बिना मन के उड़ान भर दे है, मन के उड़ान भर दे है। आबे में डिग डिग तक डिग डिग चक चक डिग डिग तक डिग डिग चक तक तरक तरक तक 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 दरक तक डिग डिग, तो बिल्कुल ई वेस्टर्न भऽ गेलै। जी आनंद लै छै। एगो गीत गोलियै हम, ए एगो लिखलियै हम, तो छै रस के कमल चलो तिरछी नजर देखी मनुआ ई हमर दीवाना भेलै, तो छै रस के कमल चलो तिरछी नजर देखी मनुआ ई हमर दीवाना भेलै, तो छै रस के कमल। आब यदि धिया पुता के ई नहि देबै तो केना ओकरा मन लगतै? ओकरा कहबै ठुमक चलत रामचंद्र चानन भेल, चले जाय जो रौ, ई कीर्तन तीर्तन करतौ रौ। दर्शक पाहुन के दूटा गीत छै, एगो गीत छै काक मगहिया पान यौ पाहुन हमर जानकी अलै छी। मैथिली में पहिल बेर सरगम के प्रयोग के लिए हम पानक लाली होश उड़ावे पगर गधारे नि सबनी मग सगम पानक लाल, एतबे सरगम ठीक छै। आब एकरे हम दर दर दाना न दाना न दाना न दाना न हु ताना न री दारा रे दाना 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 न दाना, तहन ओ नहि हेतै। ओहिमे ओतबे सरगम ठीक लगै छलै। आ पाहुनक दोसर गीत जहन कहलियै तऽ ओ हास्य भऽ गेलै। आ अहाँके खुशी हैत जे ई रचना हमर नहि अइ, हमर पाहुन कठदामन लगौलनि। ई सरोज कुमार एगो इंजीनियर छलाह, मालटोल कलुआही मधुबनी के, जे बाद में मस्तिष्क विक्षिप्त भऽ गेला, हुनके ई रचना छै। कि सबहक पाहुन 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 हाय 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 सबहक पाहुन शरीफा लगौलनि संतोला लगौलनि अनारस लगौलनि अनरनेवा लगौलनि हमर पाहुन कठ जामुन लगौलनि हमर पाहुन कठ जामुन लगौलनि। चाचा जी, हाँ। जी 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 नहीं चाचा जी, प्लीज प्लीज कंटिन्यू करिए। कलकत्ता घुमौलनि, मुंबई घुमौलनि, हाँ चेन्नई घुमौलनि, पटना घुमौलनि, दरभंगा घुमौलनि, सकरी घुमौलनि, मधुबनी घुमौलनि, हमर पाहुन एहि बकलेलहा के कोनो नगर नहि फुरलै, हमर पाहुन अंगने मे घुमौलनि, हमर पाहुन अंगने मे घुमौलनि। चाचा जी, अहाँके जे ई गीत छै, अहाँके बता दी, हमर 2.5 साल के भतीजी छै, ओकर नाम सृष्टि छै, दिल्ली में हमसब रहै छी, ओकरा से एखन सिर्फ मैथिली सिखेने छियै और हिंदियो सीख जेतै, इंग्लिशो सीख, बहुत नीक बच्चा छै। ओ ई गीत गुनगुनाइत रहै छै, हमसब एतेक घर में ई गीत बजबै छियै। हमर सृष्टि जे पेजो पर एक दूटा वीडियो के डालने छियै, देखबै कखनो, ओ ई गीत गुनगुनबैत रहै छै। अहाँके जे गीत जे छै ने, 2 साल के बच्चा से लऽ कऽ आब जतेक 8 साल तक आदमी जीवे, सबके लेल अहाँके पास चॉइस छै। और अहाँ चाचा जे मिथिला रत्न जे छै, एकटा पदवी नहि छी अहाँके, अहाँ सही में मिथिला रत्न छी। और अहाँके बता दी, अपना से डिसकनेक्ट भऽ गेल छलियै, ओहिके बावजूदो अपना से अखन 250 आदमी देख रहल छथिन। अरे वाह, सब गोटे के नमस्कार। ठीक छै। और ई लगैया कि बहुत वायरल हेतै, पूरा मिथिला तक जेतै। अखनो मतलब एतेक आदमी जुड़ल छथिन। और अहाँ कहै छलियै साज बाज, चाचा जी जे आवाज सॉलिड में छै ने, साज बाज के अपन एकटा छै, लेकिन चाचा अहाँके गप सुनै के लेल हम जे एक पेज बनेने छियै, हम जे ई सिर्फ और सिर्फ एकटा कनेक्शन बनबै के लेल कि कुंज बिहारी चाचा तऽ गबै छथिन, सब जगह गबै छथिन, जतऽ प्रोग्राम होइ छै, जकर नहि मोन भेल तऽ फ्री में यूट्यूबो पर देख लियौ, सबके नेट भेट गेल छै। लेकिन चाचा जे स्ट्रगल करने छथिन, ठीक छै, चाचा जे जिंदगी जीने छथिन, ई जे ई कतऽ बुझतै। तऽ चाचा जे एकटा मैथिली टीवी चैनल के जे डिमांड भऽ रहल छै मिथिला के अंदर, मिथिला टेलीविजन इंडस्ट्री के बात भऽ रहल छै, फिल्म इंडस्ट्री के बात भऽ रहल छै, ओहिके लेल अहाँ की सलाह देबऽ चाहबै? बहुत आदमी पर कार्य कऽ रहल छथिन, ओ कोन दिशा में जेतै तऽ ई सक्सेस हेतै? मैथिली छोटू को फोन कीजिए किसी नंबर से। मैथिली के चैनल बनि जेतै तऽ फेर आर्टिस्ट के अवसर भेटतै, कवि के अवसर भेटतै, आ प्रोग्राम कोन स्तर के प्रोड्यूस कयल जेतै। एक बार मैथिली चैनल खुललै, लेकिन चमचा बेलचा के फेरी में ओ नष्ट भऽ गेलै। तमाम महा विशिष्ट विद्वान सब ओहिठाम पहुँच गेलखिन आ ओहिमे प्रोफेशनलिज्म रहलै नहि संगीत में, जाहि दुआरे एड नहि एलै, ओ बंद भऽ गेलै। जी। आइ तऽ जते मोबाइल तते चैनल छै। जी। आइ अजुका समय बड्ड नीक छै कलाकारक लेल, ओकरा ककरो मने पैरवी के जरूरत नहि छै। आगि यदि चिनगारी छै तऽ लहरबे करतौ, कतौ से रिलीज हेतै, वायरल हेतै। जी। मुदा मुदा